समादिया डॉट कॉम के विशेष प्रस्तुति में आइ हमसब एकटा बाल साहित्यकार के लऽ कऽ एतऽ उपस्थित छी। बाल साहित्यकार छथि अनुभव आनंद, बच्चे से लिख रहल छथि, कक्षा 6 में पढ़ै छथि आ ई सब बात परिचय हिनके से हम जानऽ चाहब जे केना लिखनाइ शुरू केला, मैथिलीए में किया लिखै छथि, बाल साहित्य के स्थिति की छै, परिस्थिति की छै, सब के बारे में हिनका से हमसब जानकारी लेब। एकटा बच्चा के लेल बच्चे के मुँह से सुनी तऽ बेसी नीक लगतै। बौआ, अहाँ कहियासँ लिखै छी आ कोना लेखनके क्षेत्रमे एलहुँ अहाँ? हम जहन 3 क्लासमे रही तखन से हम पहिल अपन कथा पढ़ने छलहुँ कथा कुम्भमे। आओर ओहिसँ पहिनेसँ किछु किछु लिखै छलहुँ हम, मतलब किताब सब जे विभिन्न तरहक पढ़लहुँ, इसकुलके मे कहानी सब होइ छलै, तऽ ओहिसँ हमरो मोनमे ई आयल जे एकटा जे हमहूँ किछु किछु किया नहि लिखी, जे हमरा जे समाजमे जे चीज देखा रहल अछि, जे कतहु किछो भऽ रहल छै, ताहिपर हमहूँ किया नहि लिखी, से मोनमे आयल, तऽ सएह सोचिके किछु किछु लिखऽ लगलहुँ। अच्छा, लिखऽ लगलहुँ अहाँ अगल बगल पर आस पड़ोसके देख कऽ मैथिलीएमे लिखी, कारण कि अहाँके जे पृष्ठभूमि अइ पढ़ाइ लिखाइके सन्दर्भमे ओ इंग्लिश मीडियम यऽ या हिन्दी मीडियम यऽ, जतऽ मैथिलीके नामो लेनाइ अछूप जकाँ बुझल जाइ छै प्राइवेट इसकुल सबमे, ओहना एहना परिस्थितिमे अहाँ मैथिली लेखनके क्षेत्रमे केना एलियै, की सोचि कऽ? कोनो भाषामे लिखब तऽ बात सबसँ पैघ छियै प्रस्तुत केनाइ। कोनो भाषामे लिखब तऽ मातृभाषामे किया नहि लिखी, से सोचलहुँ जे अपन भाषा जे अइ, जतऽ रहै छी, जकर माटि पानि छियै, जाहिपर हम छी, तेहए भाषामे किया नहि लिखी, से सोचिके हम अपन मातृभाषामे लिखऽ लगलहुँ। आओर अहाँके जे हम देख रहल छी ताहिमे अहाँ एक तऽ अहाँ उमरके बच्चा सब जहन कि क्रिकेट खेलाइ छै, मोबाइल हाथमे लऽ कऽ घुमैत रहै छै, एहना परिस्थितिमे अहाँ एक तऽ लेखन क्षेत्रमे एलहुँ, ओहोमे मैथिलीमे एलहुँ, तहूमे अहाँ कथा लिखै छी, कविता नहि, जहन कि कविता सबसँ बेसी उजियाएल छै एखन मैथिलीमे, कथे किया, कविता किया नहि? तऽ हमरा तऽ कथे आसान कनि लगैए। कथासँ मतलब बहुत बात आबि जाइ छै, कविता कनि कम शब्दमे बेसी बात कहै पूरा कैनवास पर नहि उतरि पाबै छै आ कथाके विस्तार रहै छै, ओकर प्लॉट बड़का टा रहै छै। जी, आ कथा हमरा कनि आसानो बुझाइत अछि लिखैमे, ताहि दुआरे सेहो लिखै छी। रोचक सेहो लागैए कथा? जी। बाबा सबसँ सेहो कथा सुनै छलियै, नानीसँ सब? हमर दादी किछु किछु सुनबैत छलाह खिस्सा सब, बहुत एखनो सुनबैत छथि। अहाँके एकटा कथा जे सुनलहुँ हेँ जे हिसाबसँ तऽ बड़ा अहाँके समसामयिक थीम रहैए, एकटा स्वच्छवला सुनने छलहुँ हेँ, केना बात आयल जे ई स्वच्छ भारत अभियानके जे छै से उतारल जाय कथा? जे देखियौ, जेना हमरे एखन बहुत गाम जाइ छी तऽ गाममे सबके शौचालय जेना छै, स्वच्छता अभियान पर कहि रहल छी, आ लेकिन ओकर प्रयोग केओ नहि, रस्ते पर सब भोरे देखबै रस्ते पर बेकारके गप रहत जे जे अपन शौचालय साफ राखब किछु हेतै, तऽ से एकटा जे मानसिकता छै ताहिपर हम लिखैके प्रयास केलहुँ। अच्छा, विषयके चयन करऽमे की अहाँ देखै छियै, केना अहाँ चयन कऽ लै छियै विषयके? देखियौ, कोनो चीज जे देखै छियै ने तऽ अगर कनियो ओहिपर रहल जे ई हँ एना हेबाक चाही, एना छै, तऽ से सोचिके चयन करै छियै। विषय चयनके ई अहाँके सन्दर्भ रहैए जे की केना छै, एना मतलब कतहु विसंगति स्थिति केना हेबाक चाही समाजमे, की कुरीति छै, से तकरे निवारणके सोचै छियै। निवारणात्मक उद्देश्य अहाँके देखलहुँ हम कथामे की विशेषता जे स्वच्छ भारत अभियान पर कथा होइतो अहाँके ई स्वच्छ भारत अभियानके जकाँ नीरस नहि भऽ पायल, एकदम रोचक बनि पायल, केना? बड़का बड़का राइटरके लेल चुनौती रहै छै कि जे कोनो एहन अभियान पर लिखबै तऽ ओ नारा जकाँ बुझाइत रहै छै, ताहिमे अहाँ रोचकता आनि देने छी। देखियौ, लिखै कालमे तऽ जे मोनमे एलै बात ओहिपर सएह लोक लिखै छथि, तऽ धीरे धीरे जतेक नीक भऽ जाय, हम अपना प्रयास तऽ सएह करै छी जे नीक लगै सुनैमे, लोक तक केना हमर बात पहुँच सकए, से पहुँच जाइ छै, से हमर तऽ एक तरहसँ सफलता छी। आब केना होइ छै से तऽ अहीं सब तऽ सफलता छै अहाँ पर। हमरा सबके ई अइ जे हमसब मरब नहि, अहाँके बहाने हमसब जीबैत रहब, ई भरोसा अइ। आ कहबाक अर्थ ई छै जे बस्ताके जे ओजन छै से तऽ भारी होइत गेलैए, ओ ओजनगर बस्ता उठौने साहित्य दिस अयबाक केना पलखति भेट जाइए, फुर्सत भेट जाइए? जखन जेना देखियौ बीचमे इसकुलसँ अबै छी, छुट्टी रहैत अछि, ताहि कालमे हम अपन जे समय बचैत अछि से समयके इएहमे लगबैके प्रयास करैत रहै छी। लोक आब चलितो रहलहुँ तऽ किछु किछु सोचैत रहै छी जे एना पर लिख सकै छी, ई कऽ सकै छी, जे लीजर टाइम भेटैए तकर हम एहिमे उपयोग करै सोशल मीडिया पर सेहो छी अहाँ? छी। जी नहि। तऽ ओहो समय बचैत हैत, ओहोके समयके सदुपयोग। ई टिकटॉक तऽ सबके नाम सुनने छियै कि नहि? जी, सुनै तऽ छियै, लेकिन ओहिके बारेमे की होइ छै, केना होइ छै, से सब अहाँके नहि। दिमागमे एहन प्लॉट आबैया जे बच्चा सब मोबाइलमे ओझरायल रहै छै, जाहिसँ रिजल्ट खराब भऽ जाय, एहन कहानी? एहन कहानी छै एगो, धीरे सोचि रहल छियै से लिखबै। ओहो टाइपके कहानी? जी जी। अच्छा, मैथिलीमे बाल साहित्य अहाँ पढ़ै छियै, पढ़ने जी। छियै? किनका सबके पढ़लियै? बहुत तरहके किताब पत्रिका सबमे, जेना मिथिला दर्शन भेल, बाल बन्धु भेल, ई सब पत्रिका, आओर एहिसँ लेखक सबके किताब छलनि, सरस जीके एकटा किताब छलनि बाल किताब, सेहो सब पढ़लहुँ। ई जीवकांत जीके छनि गाछ झूल झूल, अक्षयानंद सन्नीके छै कोलकाता झूल पत्रा, अपनो एलैए। कमलेश प्रेमेंद्र जीके प्रेमेंद्र एगो जीके सेहो क्रिया, छलनि, सेहो क्रिया। सेहो हमरा प्राप्त भेल अछि। अखन ओकरा पढ़लियै नहि क्रियाके? एखन नहि। क्रिया पर सेहो अहाँ हिनका निस्सन प्रतिक्रिया देबै, एकदम एहि कात ओहि कात वाला। ओलकतरा झुलकतरा पढ़लियै? जी, पढ़लियै। केहन लागल अहाँके? बहुत नीक लागल। ओहिमे बहुत आसान से आ बहुत सुनैयोमे, जे पढ़तै तकरो नीक लगतै, सुनतै तकरो नीक लगतै, एना के लिखल गेल छै। बहुत जे मतलब जे बच्चा सब जेहन पढ़ै छै, जेहन चाहैत रहै छै, तेहन छै ओहिमे। अहाँके प्रिय लेखक के छथि बाल साहित्यमे? हमर प्रिय लेखक आब कमलेश प्रेमेन्द्र जी छथि। हुनकर पढ़बनि तऽ जेहन लागत आब। मतलब हिनकर इमेजसँ अहाँ कहै छियनि जे ई प्रिय छथि। अहाँ पढ़ि कऽ किनका प्रिय मानै छियै, जिनका पढ़लियनि अहाँ एखन तक? काल्हिके बात छोड़ू, हिनका। एखन छथि एगो या सरस जीके पढ़ने छलियनि, से हमरा बहुत नीक लागल। तऽ सरस जीके गीतो सब सुनै छियै? अक्षय आनन्द सन्नी जीके पढ़ने छलियनि, ओ कविता सब बड़ नीक नीक छै, रोचक, मतलब कनि पढ़ैयोमे नीक लागै छै, बहुत नीक नीक कविता सब छै। अहाँ तऽ राइटर सेहो छी, लेखक सेहो छियै मैथिलीके। एहि सन्दर्भमे अहाँ कहियौ जे मैथिलीमे एखन जे बाल साहित्य आबि रहल छै, ओ की बच्चाके लेल छै या बच्चा पर केंद्रित भऽ कऽ रहि गेल छै? एखन तऽ वर्तमानमे मैथिलीमे बच्चा पर केंद्रित भऽ कऽ छै जे मतलब बच्चाके जरूरत छै कि नहि? छै, जरूर छै। रोचकता छै ने ओ? छै, छै। ओहिमे की की होबाक चाही अहाँ सबके हिसाबसँ, एकटा बच्चाके हिसाबसँ? लेखक अनुभव आनन्दके हटा दियौ, अनुभव आनन्द एकटा जे बच्चा छै, छठा क्लासमे पढ़ै छै, ओकरा की चाही बाल साहित्यमे? देखियौ, चाही तऽ किछु नहि, लिखबाक छै, हम सएह। नहि, अहाँ केहन चीज पढ़ऽ चाहै छी, हम से पूछ। जेना अंग्रेजीमे रहै ओ जंगल बुक रहै एकटा, नहि? ओ देखियौ, जे कॉमिक्स एखन आबै भऽ छलैए, रहल छै चाचा हमर चौधरी। सबके समाजमे जेहन भऽ रहल छै, से टाइपके पढ़ऽ चाहै छी। ओहि टाइपके जे कनि रहै तऽ आओर बेसी नीक जेना हमरा। साइंस फिक्शन छै, ई सब पर अहाँके की विचार यऽ? ओ सब तऽ भऽ गेलै मतलब कनि अलग हटिके, लेकिन अपन समाजमे जे होइए से हमरा कनि लगैए। यथार्थ बोधके बात अहाँ करै छी जे समाजके जे विसंगति सब छै ताहि पर, नहि? जी। हम ई जानऽ चाहै छी जे एकटा बच्चा केहन पढ़ऽ चाहै छै, जेना पहिले आबै छलै नन्दन चम्पक। जी जी। मैथिलीसँ अहाँ केहन अपेक्षा करै छी जे मैथिलीमे केहन पत्रिका आबै, केहन अथी आबै? जेना जंगल बुक बहुत बेसी लोकप्रिय भेलै, नहि? की नहि चाहै छी जे मैथिलियोमे एकटा एहन होइ? जरूर हइ, से तऽ चाहै छी जे हइ, ताहिसँ आओर मतलब जुड़ाव हेतनि एहिसँ, ताहिसँ जुड़तथि मैथिलीके बाल लेखनसँ बच्चासभ ओहन। हमर सबके जे बचपन रहै, जी, जे हमसब जे बच्चा रहियै, तहियाके समाज अलग रहै, टेक्नोलॉजी अलग रहै। एखन बहुत बदलाव आब तऽ बहुत बदलि गेलैए, लोक मोबाइल पर जीबै छै। एहन जे परिस्थिति छै ताहिमे कि सुग्गा कहानी, हरियर मिरचाइ, फलना चिलना, एकर जे पुरनका बिम्ब छलियै, ओहिसँ आगाँ बढ़क चाही कि? जी, जरूर बढ़बाक चाही। कंप्यूटर केंद्रित, विज्ञान केंद्रित। ओकर दुष्प्रभाव विज्ञान के बहुत छै, तेहो पर आबक मतलब चाही बात। हँ, जेना ओहिसँ विज्ञान से हटियो के कनि रहबाक जेना चाही। पहिलहो कहलहुँ हेँ कि जे बच्चा तऽ बच्चा, बूढ़ो सब मोबाइल के मे बेसी काल जीबै छथि मोबाइले पर। आ एहि सन्दर्भमे ओ मोदीजी कहलखिन हेँ जे हम एक दिन जे छै से महिलाके समर्पित कऽ रहल छी कम्प्यूटर हैंडल। तऽ ई जे लत छै सोशल मीडियाके, ओहि पर हम कहऽ चाहै छी कि जे किछु एहन जे होइ, ओहिसँ सन्दर्भित होइ। जेना रोबोटे आयल छलैए, फिल्म छलैए, ओ बच्चे जकाँ हमरा बुझायल ओ बेसी। तऽ मैथिलीमे आबै की, ताहिपर अहाँके की चलि रहल छै प्रयास? देखियौ, मैथिलीमे रोचक कहानी बहुत रहतै, ताहिसँ हुनका मोन लगतनि बच्चा सबके जे पढ़ू, मोबाइलके छोड़ू, किएकि ओ नुकसानदायक हमर समयके अथी कऽ रहल अछि, नुकसान पहुँचा रहल अछि। से एहन टाइपके अयबाक चाही, एकटा रोचक कहानी, एकटा नीक कहानी अयबाक चाही, मतलब ओहि टाइपके ओहन कहानी सब अयबाक चाही जे मोन लागनि पढ़ैमे। एखन से स्थिति हमर। बहुत बहुत धन्यवाद। एकदम पकठोस बौआ छलथि ई हमर सबके। आ हम कहने छलहुँ हेँ कि जे एकटा सस्पेंस छै जे हिनकर पिताजीके नाम की छनि। हिनकर पिताजी, हिनकर दादाजी, परदादाजी सब मैथिलीसँ जुड़ल छथि आओर हिनकर पिताजी जे छथिन आनन्द कुमार झा नाटककार, हठात परिवर्तन। हँ, बहुत नमहर लिस्ट छनि आनन्द कुमार झाके लेखनीके। आ से देखियौ जे ई परिपाटी चललैए कि जे दोसर लए किछु बाजल जाय आ अपन बच्चाके अंग्रेजिए मीडियममे पढ़ायल जाय, ताहिसँ ई तऽ ई काज सब कऽ रहल छथिन हिनकर पिताजी सेहो। आओर कहै छै ने ओ शिवाजीके बारेमे सम्भवतः कहने रहथिन जे योग्य पिताके योग्य सन्तान, तऽ से अनुभव आनन्द छथि। बहुत बहुत शुभकामना अनुभव आनन्द। आ हमर सबके अपेक्षा रहत जे अहाँके पोथीके रूपमे किताब आबय। बहुत ठोस आ निस्सन रचनाकार हमरा सबके बीचमे छलथि हेँ अनुभव आनन्द। बहुत बहुत धन्यवाद।